हमरा फाटि रहल है ने तेनाहिए अहाँके जोते बेरमे फाट करे के छै। तऽ अविनाश चालू कऽ देने छै ढानाइ। Welcome back to my new blog. उम्मीद कर रहल छी अहाँ सब स्वस्थ मस्त एकदम बिंदास आयब। तऽ शुरू कर रहल छी आइ के प्यारा से ब्लॉग के। तखन हम जा रहल छी कतऽ, गेला के बाद पता लागत। बाकी चैनल सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ लेब। अखन हम पहुंच चुकल छी अपना खेत में और खेत के व्यू कुछ छै एना, चारू तरफ हरा भरा पेड़, ठंडा ठंडा मौसम और ओहि पर ई बादल और बूंदा बूंदी बारिश। और खेत में की भऽ रहल छै चलू देखबै छी। बाकी हमरा साथ छै अविनाश और साथ में कुदाल। और देख रहल छै एक से एक पहाड़ छै खड़ा पूरा खेत में, तो एकरा ढाई के बराबर करे के छै। तऽ अविनाश चालू कऽ देने छै ढानाइ। करे है किसानी सैया दूर से निहारब हम धूल माटी। और हम एनी कनिक के लिए फेन से अगाड़ी काम के कंटिन्यू करै छी। बाकी अहाँ सब कमेंट कऽ के बताउ ई कोन खाद छै। देख रहल छै पूरा खेत ढेरिये ढेरिये, कोन खाद है कमेंट में बताओ। फाइनली आधा खेत भ चुकल है और एहि साइड में रह गेल है बाकी। और हम सब गेलिए थाकि और एम्हर देखियो ई देख रहल ये रील और बाकी रह गेल है एकटा ढेरी ओम्हर और एहि साइड में। और मौसम देखियो भ गेल है एकदम खराब, बूंदा बूंदी भ रहल छै बारिश। और ई बारिश भ रहल छै छठि के बाद। पूरा सावन भादव रहलै सुखाड़ और अखन पानि पड़ि रहल है। और कनिक दिन पहिले तऽ बाढ़ि आयले छलै, पूरा ब्लॉग देखौनी छली, ई सब में पूरा डूबि चुकल छलै। और ताहिके बावजूदो मोन नहि भरलै तऽ आब भऽ रहल है बारिश, जेकर अखन कोनो काम नहि है। आब अल्लू के खेत तैयार होते तऽ बाढ़ि चलि एलै और ओहिके बाद फेर आब देख रहल छै खेत में गोबर पड़लै है, आब पानि पड़ि रहल है। तऽ तैयो हमसब जेना तेना पूरा खेत पसारि रहल छियै। बाकी सोचने छलियै कि आइ जोतेतै खेत, लेकिन वर्षा पूरा गोर गोबर कऽ देलकै। तऽ फटाफट हमसब पूरा गोबर पसारि दै छियै और ओहिके बाद मिलै छै। अभी हमसब पूरा खेत लगभग पसारि चुकल छियै कदौस और खाली आब एहि कात रहि गेल है एकटा ढेरी, दूटा ढेरी और तीनटा ढेरी। और बाकी हमरा सब साथे ट्रैक्टर वाला गद्दारी के लगा देखियो ना, एम्हर ढेरी पर ढेरी लगा देलक, लेकिन एक कात पूरा कोन खाली छोड़ देलक। और ट्रैक्टर वाला के हम एतबे कहै चाहै छियै, ई ब्लॉग तऽ देखते हैब तऽ बुझि लिअ जेना हमरा फाटि रहल है ने तेनाहिए अहाँके जोते बेरमे फाड़ब। अखन जबरदस्ती जतऽ ने ओतऽ से उठा कऽ ओतऽ झटकऽ पड़े, ओतऽ से उठा कऽ ओतऽ झटकऽ पड़े। इएह कनि नजदीक नजदीक गिरौने रहितै, कनि कनि गिरौने रहितै, एते तऽ मेहनत नहि करऽ पड़तै। लेकिन देखियौ पहाड़ खड़ा कर कऽ देने है और पूरा ओ कोन खालिए है और एनी तऽ कतौ हेबे नहीं, पूरा कोन खालिए है। और झटका झटका के हमरा सबके हालत खराब कऽ देने है। अहाँ आओ जोतै लए खाली, ताहिके बाद अहाँके हम फाड़ब। पूरा खेत पसरा चुकल है ओतऽ से लऽ कऽ और पूरा एहि सबमे छलै और पूरा खेत आब पसरि चुकल है। आब एकरा जोतै के है तऽ आइ तऽ जोतेतै नहि, काल्हि जोतेतै। और ई पूरा खेत पसारे में हमर चप्पल के हाल देखियौ, चप्पल जूता जकाँ भारी भऽ गेल है। तऽ आब चप्पल पेन्है छी और आब अखन कतऽ जा रहल छी ओ तऽ गेला के बाद पता चलत। सब चलि आयल छलियै पुरना घरारी घुमै लए और पुरना घरारी घुमि कऽ आब जा रहल छियै गाम पर। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में, ब्लॉग शेयर करू।